छै गाली में पिचा के मर जेबै हमला बुलबा होली में पिचकाली लोग नहीं रे किन बौआ जा। रुक ना रे नहीं जाइ छियौ रे, रुक ना। नहीं रुको, ई नहीं की बाजै छी तू हम मरि जा जेबै मर जा नहीं हम नहीं तुरंते एते पिनक जाइ छी ए, ए, हैं? ए, मत का तू चुपा तू चुपा मैं ले तो बात बात ए, देख, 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 देख। हां इएह तोरा ज्ञान दै छियौ रे मरै गेलै आइ होली छै केकरा पास नहि लौंग पिचकाली छै केकरा पास टोपी नहि छै आइ होली वाला हमरा गली देला हाँ। तोरो खरीद दै छियौ ने खरीद देबो तू जे लेबी से खरीद देबो। कखन गली देबा जब होली खेल के चलि एतै तकर बाद हम खेल कल देला जेबै हाँ, हाँ। भाई कते अथी से आबै छै ते से बुझते छी तू जा, आ तुरंते तू कहलियै तुरंते पिनक हम गेली। ना मरि जेबै हम ए, जा बौआ, हम नहि, ना नहि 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 बौआ नहि नहि ई सब नहि जा हम जाइ छी ओकरा तऽ मरि जा दादा फेर बाजै छी खराब वाला गप सब इएह संस्कार दै छी तोरा हम तऽ हमरा दे ना दै छियौ ने, ले, ले। पाइ दे हम इएह ले तू काली काली देबै लोन के चल्ली काली देबै हाँ तू छल्ली खरीद आ बीर खरीद आ फुचकारी खरीद दे ना देखी क्या गो रुपया है क्या गो चारि गो है हाँ 60 गो छौ और देना ई दू चैया ए देख देख देख। ई दू इहे ने तोरा भो जेतौ ए मे हेतै फेर मोन बढ़ै वाला काम नहि कर दू सए देबौ तू तोरा बुझै छौ तू नशा करमे जरूर मरा छोड़ा सब बुझै नहीं हम नहीं नाचा करबै तऽ दू सए इहे ने भो जेतौ तोरा एहिमे भो जेतै हाँ। पिचकाली काली देबै लोंग काली देबै हाँ एतै सब चीज भऽ जेतै नहि हेतौ तऽ फेर देबौ तोरा अथी क्या करै छियै हम जाइ छियौ घर बुझली हाँ। बढ़िया जेतै आबि जइहे किछे रे किछे रे ठीक है हाँ ई ने सब उल्लू जैसे चलिहे नाम नाम अब चारि गो रुपैआ हमरा बाबू देलकै जाइ छै लोंग आ पिचकाली और टोपी काली देबै हाँ नाम नाम अब तऽ सब छै लोंग खेलबै ओए ओए ले जाइ छै दुकान से खरीद के आनले मिथिला में राम खेलैया होली मिथिला में हो मिथिला में राम खेलैया कहाँ गेलियै हाँ मिलल छोरा मिलल कि तते हरान हमरा केलक से नहि के तहन की तऽ भेलै फुचकारी ले रमतम ले तते ने हमरा मारे मारे पर छुटि गेल तते बदमाशी करऽ लागल छौरा हाँ बुझ तऽ की केलियै पैसा देलियै ओकरा पैसा तऽ देलियै 60 रुपया देलियै 60 रुपया हाँ। तऽ लऽ के गेलियै ने घर एलियै कहलकै हम जाइ छी ओम्हरे खरीद लेब फुचकारी रंग आबिर सब ओ मानै छलै आओर 200 रुपैआ अरे कत की होतै तऽ आइए के दिन में रंग खेलतै ओकरा रंग पिचकारी धिया पुता के शौक रहै छै तऽ अहाँ तऽ बेसी पाइ गेला से की हेतै से कहू धिया दू पुता सए रुपया दियै कथी भऽ जेतै ए, होली कोनो साल बुझै छियै नहि के छिवा जेतै तेहन संगत छै से नहि आ पी लेतै तब की करबै अरे पीते किया धिया पुता छै अखन थोड़े ने सियान एखुनका युगमे विश्वास नहि करबाक चाही ककरो एते मोन नहि बढ़ाउ अच्छा ठीक छै नहि मोन बढ़ेबै कहली की हाँ। आइ होली के दिन की सादी सादी चलतै कि जाके कुछ लऽ आयब हम कहै छी सादे सादी चलतै तऽ कुछ लऽ आउ ने कथी तऽ आनि दू कहू पहिले मुर्गा कि खस्सी के मीट कि अंडा सब हमरा अंडा कढ़ी चावल बड़ नीक लगैत रहैया अंडे चावल हूँ किया मुर्गा सब नहि नीक लागैया खस्सी के मीट सब अच्छा सरकार अहाँके जे मन होत से लऽ के जाउ आओ जाउ अहाँ जे कहलियै से हम जाइ छी अंडा लऽ के आबै छी अंडा हाँ अच्छा, तऽ मसाला पीस के राखब बढ़िया ले हाँ हाँ वएह के तैयारी हम करै छियै कि कुछ मंगेतै मटर सब बिहार मे देबै की आब देखै छी लऽ के आउ ने पहिले ठीक छै हम जाइ छी आनि दै छी जल्दी से आयब हाँ, जल्दी ई नहि कि ओनिये सटि जायब बुझो सबके घर में होते मीट मछली बनल आ हमरा घर में अखन तक कुछो नहीं एलै हन अखन तक तऽ हम तैयारी करै छी मसाला तसाला पीसे छै गेलै हन लाबै ला कखन लऽ कऽ एथिन नहि एथिन से के देखने छै आँय कह तऽ जेम्हरे जाइ तेम्हरे से देख जाइ के छौरो हमर एक happy number Holi happy Holi happy Holi भौजी हैप्पी होली दियादनी हैप्पी होली हैप्पी होली गई में आ गई में आ सब खेल जा गोट मार के येलो हां नहीं आइयो के दिन जैसे खाने पीने में लागल रहब कि होली और खेला सोचलिए खाना पीना बना के तकर बाद जेबै हैप्पी होली दियादनी हैप्पी होली हैप्पी होली भौजी हैप्पी होली केलरिया बोले हैप्पी होली चलू ने टोला में जे छै रंग खेलै छी अखने हाँ हमर तऽ खाना पीना बनला के बन गेल या हम सब तऽ सवेरे उठ के जे छै भौजी, चलू बने ने। आ भरि दिन तऽ बनाबे के छै खाए के छै सब दिन तऽ की कहै खाना छी हम पीना तऽ अपन बनेबै। बेटे से परेशान रहै छी वएह छोड़े के पीछे गेल छलै हमर अच्छा दूल्हा। ठीक छै हम ही सब हाँ, अबै छी तऽ अखन गेलखिन हँ कनि मीट मछली अनला देखै छी की लऽ कऽ अबै छै नहि अबै छै ओ बना सोना के खा पी के तकर बाद सबको निकलब खेलै लए। ठीक छै चलबे करब नहीं तऽ बड़ गारि करब चलब, अहाँके। चलब, कहीं के चलब तब तक जाओ अहाँ सब खेलो खोल के जाओ सब दियोर के पटक पटक के बुढ़वा सुढ़वा सब वएह खेलो। भाई, कोनो छोड़े बेचारा के नहीं छोड़बै आ जीजा के तऽ खास कर जीजा सब के अथी तऽ खूब खेलबै अहाँ तऽ नहि जाइ छी ने एकरा तऽ उमकी चढ़ल है उमके कोनो कुमार का छोरा के बुझाइ से लगे त चल चलू भौजी आइब। अच्छा आब हम कतेक नीक लागे छै होली के दिन में सब एक दूसरे के साथ रंग खेलला, उ ओकरा लगल उ ओकरा लगल, बड़ा सुंदर लगैत रहे छै। अरे होली कोनो सब दिन आबै छै, साल में एक बेर आबै छै, त खुल के रंग नहीं खेलली त की केली की खेली। तैयारी कर ले छी अब हम। सैया मोरा ढाके तोरा गोरा पे चढ़ई बाका, एके रात में चांद के पार ले जाई बाका। सैया मोरा ढाके तोरा गोरा पे चढ़ई बाका, एके रात में चांद के पार ले जाई बाका। 3 पौआ चिकन लऽ लेलियै हन आ प्रेम से कहबै बनबै लए, आ तते ने भीड़ छलै आ से नहि कै। तू घम लगे हम। हे भगवान, एक्सीडेंट भऽ गेलै हमरा से। थोड़ी बहिनी, अगर कोई देख लेलकै एकर घर के लोग तऽ हम फंसि जायब। बाजी, गाड़ी छोड़ि के भागि दै छी, नहि तऽ फंसि जायब। अखिया भइल लाले लाल, एकानी ता सुते दा बालमुआ। अखिया भइल लाले लाल, एकानी ता सुते दा बालमुआ। ये भौजी, भौजी आए, ये भौजी, ये देखियो ना, ये तो झूलालाल भैया ही आए। गई माँ के एक्सीडेंट करके भाग गेलै। गई माँ के, ओ भैया, ओ भैया। ये दाई हमरा लागे छै कोई बाजार खसुआ ठोक के भाग गेलन। हे भगवान। गई माँ के, ये भौजी आए, ये उठाइयो ना भैया। ओ भैया, या झूलालाल, ओ भैया के भऽ गेलै? हे ओ भैया, गई माँ के, ये उठाइयो ना भैया। ओ भैया उठा ना। बुझाइए भरला भौजी पावन होली के दिन। की भऽ गेल ये भैया की के भऽ ये? गेलै? ओ भैया, ओ भैया, ओ भैया, गई माँ के, ये भौजी मांस किन के जाय चलिए भैया। दाई के हमरा लागे मांस किन के जाय चले, कोई बाजार ओ खसुआ भैया। ठोक के चल गेलै। हे भगवान, कोई आइयो नहीं देखते एकरा ये के होय भाई कभी रोड ये दाई एकरा लग हम केना देबै। हे दाई एहन करू अहाँ, आ जे छै जा चोरपट्टी वाली के बजा के लऽ के आउ। हां भौजी बजा के लाबै छी जल्दी। हे भगवान, जा छी दाई के दाई सौंसे कपार फोड़ देम छै के मांगे मां। बुझियौ हे भगवान, एकरा पावन के दिन में ई की भऽ गेलै। हे भगवान, या झूलालाल बौआ यौ, या उठू ना, देखना हम दरभंगा वाली भौजी छी यौ, होली नहीं खेलबै यौ बौआ। गई माय गे, हे भगवान। देखे छ कखन खुमा निकल के गेलखिन अंगना से कि आबै छी हम कुछ लेने, अंडा चाहे मीट मछली कुछो भी। अखन तक गेलखिन आय केकरा अंगना में बनल होते, सब होते बना सोना के खा पी के अपन रंग खेलत, लेकिन हम अखन तक ओहने छी, कुछो नहीं भेल। अखन तक चूल्हा उपासे है, कखन लऽ के एतै नहीं लऽ के एतै से नहीं जाने। सब दिन के एके रंग रहिए गेलै, कहियो जे समय से कुछ कऽ लितै तैला तऽ हमरा शौख लगले रहि गेल, लगले रहि गेल शौख। छोड़ि दै छियै, जखने तऽ तखने बनेबै। हम की करियै, कपार धुलू हम। मैं गे मैं हम आबि गेलियै पिचकारी लऽ के, लौंग लऽ के। देखी ना, देखी टोपी लेलियै, पिचकारी लेलियै, आ बिल के पैकेट लेलियै, आ लौंग एते छला लेलियै। देखी ना। ओ सबके पैसा उठि गेला? हाँ। और कुछ नहीं निकली पैसा के? नहीं, 6 गो रुपैया देने छलै, 10 रुपैया के ई भेलै, आ 10 रुपैया के पिचकारी, आ 20 रुपैया के बिल के पैकेट, आ 20 रुपैया के लौंग। अच्छा ठीक भऽ गेलै कि नहि? पूरा लागि हाँ गेलै। हाँ पुरि गेलै, पुरि हाँ, गेलै। तऽ देखलियै। अच्छा ठीक छै, बढ़िया के लेकिन सब सामान लऽ एला। तोहर बाबू कहै छलौ हन कि छौड़ा बोलू नशा पानी कऽ लेतै, ए नहीं करतै ओ नहीं करत। हाँ, हमरा देबे ने कॉलेज चाल तैयो जबरदस्ती बुलबा डर होई है ना, डर होई है। लागे कथी कि नहीं बनेली? बच्चा कतौ चल जातै, कतौ नशा खाना पानी कथी करलक। बनेली दे ना हमरा खाइ ले। अरे कहाँ अखनी खाना बनलौ हुआ, कहाँ खाना खाना नहि बनलै? बनलै। तोहर बाबू कहलखिन ईशान विचार करके कुछ लऽ के आबै से कहाँ लऽ के एलै हन? बुझी एखन देखलैयो के नहि एलै कुछो? कुछो नहि लऽ के एलै। देखै छी सबटा ओहने है के चूल्हा तुल्हा उपासे पड़ल। लेकिन रे बेटा ई सब लैले तऽ बड़ चिकन, आ लेकिन जे बच्चा तोरा से रंग नहीं लगबै छौ तकरा नहीं लगाबी जबरदस्ती। पिछले साल तोरे कारण भेल रहे झगड़ा हमरा क्या गोटा से। नहीं, हम जबरदस्ती कखनो नहीं लगेबे। हाँ। जे खेले वाला लते ना ओकले साथे खेलबे। हां, जबरदस्ती केकरो रंग नहीं लगैया। एमे आगे तोलो लंग लगा देबो हम। हां, लगा दिए, लगा नीक दिए। लाते। क्यों भौजी, ये छड़ापटी वाली भौजी की भेल? ये भौजी है। अरे की भेल? ये हमरा भौजी नहीं है। के अखन रंग खेलेला भाग। नहीं खेलब ये भौजी। ये भौजी, भैया के एक्सीडेंट भ गेल गो। एक्सीडेंट? खूने खून भैया भेले है भौजी। हमर दुल्हा के एक्सीडेंट भ गेलै? हाँ, ये भौजी। हाँ, ये की कहै छी या? बाबू के एक्सीडेंट भ गेलै। ये भौजी सही कहै छी। हम सब रंग खेल के जाइ छला त भैया के देखला, चलू ना धर के भौजी। हे भगवान, होली के दिन भैया में जी की चले भ गेलै? गेलै। चलू ना भौजी। चलू त के दाई के दाई बाबू के की भऽ गेलै गे? ऐ होली सन भरल पावन में एकरा घर वाली के जब पता चलते कि हमरा घर वाला के एहन दशा भ गेल तो ओहि बेचारी पर की बीतते हे भगवान, की बीतते न जाने। के एहन पागल छलै जेकरा धक्का मार के चलि गेलै। अरे कम से कम एकरा उठा पुठा के तऽ रखते, हॉस्पिटल लऽ जैते तऽ आइते एकरा एहन दिन नहि होइते। आ से देखियौ पूरा ब्लड में लप तप भेल छै आ छोड़ि के ई डर से भागि गेलै। कहू तऽ ककरो घर उजाड़ि के ओकरा की मिलते हे भगवान, न जाने आ एकरा कनिया के घर में की बीतते जौन सुनते तऽ हे भगवान। बुझो बुझाइ को छै ककरो घर हंसनी और ककरो घर कननी हे भगवान। यो जुड़ल बउआ यो कत छी दाई भौजी कनी आगे चलू ना, कनी आगे या भौजी आ जाइए। बाबू भैया उठा ना। ओ बाबू के पूरा देखो देखो जाए नहीं उठी है या उठो ना। ये सुने छे भैया उठा ना। चौरा पट्टी वाली अब के घर वाला कहियो नहीं उठल, कहियो नहीं, कहियो नहीं उठल। अरे क्या बात करे चाहते ना होली सन के दिन में हमर घर वाला अरे ना नहीं हो सके, नहीं हो सके। अरे नहीं जाने केहन बजर खसवा कौन एहन दर्दा इंसान छलै जेकरा धक्का मार के और चल गेलै। अगर समय पर एकरा उठा के डॉक्टर के पास ल जेते तो आइ एकर जान बच जेते, लेकिन नहीं, एकरा बीच रास्ता पर छोड़ के चल गेलै और ई तरफ तरफ का प्राण बाबू बाबू ये केकरा साथे होली खेलबै यो? ये बात हमरा ना बोले लगे। अरे उठो ना। गे माँ गे माँ केकरा साथे होली हम खेलबै? ये सब के घर में हंसी खुशी, हमर घर वाला हमरा छोड़ के चल गेल। ये उठो ये उठो ना बाबू उठा ना। भैया भैया उठा ना। तू दे देलक भाई के गाली ओ केकला जादे या होली खेलबै? ओ बाबू ओ बाबू भैया ओ बाबू हे भगवान कितने बड़का हमरा से गलती भऽ गेल। दारू शराब पी के ओकरा एक्सीडेंट कऽ देलियै, एक्सीडेंट कऽ देलियै। जते ने दारू शराब पी लेने चलिए कि हमरा बस के बात नहीं भेलै गाड़ी कंट्रोल कला। अरे भरला सन का पावन दिन होली में ओकरा घर परिवार की बीते तो नहीं बीते ते पूरा। हे भगवान हमरा माफ कऽ दी, माफ कऽ दी। जे इंसान ई दुनिया से चलि गेलै हम तो ओकरा वापस नहीं ला सकै छी, वापस नहीं ला सकै छी। कान पकड़े छी, आज दिन के बाद दारू शराब के हाथों नहीं लगे, हाथों नहीं लगे। अरे हमरे कारण ओहि घर परिवार ओकर उजड़ गेलै। घर परिवार हे भगवान माफ कऽ दिया, माफ कऽ दिया। हेलो रामचंद्र बाबू, अहूँ के होली के ढेर सारा शुभकामना। की कहलिए पार्टी दऽ रहलियै हन? हाँ हाँ यो एबै। कहलिए अपने रमेश बाबू नहीं छथुन, हुनके पोता के मूड़न छै। वएह कहलखिन हँ कि मैनेजर बाबू एगो भोज के लिस्ट बना दियौ, तऽ वएह लिस्ट बना रहलियै हन। हँ हँ, एहि बेर जे है से साँझ साँझ तक रहबै यौ। हर होली में तऽ अहीं लए रहै छै, साँझ तक होली खेलै छियै। मंजन बाबू अच्छा ठीक छै, रखै छी। राम राम। अच्छा नेताजी जी आउ आउ। एकदम मुँह उजरे उजरे यार, होली होली नहि खेललियै हन की? की कहै छी, होली केना खेलियै, छुतका भऽ गेलै हन। छुतका भऽ गेलै हन? हाँ। की भेलै? ओ झूना लाल नहि छलै हँ? हाँ। तेकर एक्सीडेंट भऽ गेलै ना। बुझियौ झूना लालबा के एक्सीडेंट भऽ गेलै हन। काल्हिए झूना लालबा हमरा मिलल छलै, कहै छलै मैनजन बाबू पार्टी साटी देबै कि नहि एहिबेर होली में? आँय केना एक्सीडेंट भऽ गेलै हे भगवान। यौ एगो लड़का दारू पी के बेमत भेल छलै। आँय, आ दारू पीले में बुझबे करै छियै दोसरे दिन दुनिया रहैए, ओकरा गाड़ी चलावे के होश नहीं छलै है, आ से झूना लड़वा के एक्सीडेंट करते हुए स्पॉट मर्डर कऽ देलकै। आब बतैयौ। ई दारू पिन्हार सबके पकड़ के जे मारौ तब आदत छूटतै। आँय दारू पी के जे गाड़ी चलबै छै बुझियौ ओकरे कारण से जे है से रोज एक्सीडेंट होइ छै। सरकार दारू बंद कऽ देने छै आ तब कोन ने कोन दऽ कऽ जे है से दारू आनि कऽ पी लै छै से नहि जानि। आ कहलहुँ लाश ताश जरलै कि नहि? हाँ अखन ते सब दिया सब अयलै है जरा के। बुझियौ हमरा तऽ पुछबो नहि केलक हन। आँय अहूँ नहि, अहूँके नहि पुछलक? हमरा कहाँ पुछलक हँ, हमरा कथी ला पूछत। अब अपना सबके की केना हेतै, की करबी? की करबै अब? जे घर के बिचला खुटा छलो सेहा खत्म भऽ गेलै, तऽ आब की कर सकै छी? जेकरा पर में नाच छल, जेकरा पर में सारा शौक सिंगार छल, अब सेहा खत्म भऽ गेलै, तऽ आब हम और तू की कर सकै छी? कुछ नहीं, आब तो बस रामे भरोसे जिंदगी करतो। भला पावन होली चल के दिन में देखी की भऽ गेलै अपना घर में, की भऽ गेलै? पावन पावन नहि गेलै, होली होली नहि गेलै, कोनो चीज के शौक सियरता पूरा नहीं भेल, केकरो चलते होलियो नहीं खेलना। कहलियो कि गहुआ सब कते भोज करे ला तऽ केना की करबी अपना सब? भोज करला कहते तऽ? हाँ। अखन तऽ हम कुछो नहीं सोचने छियै, जब गौआ सब कहते ना तो देखल जेतै कि ओ सब की कहै छथिन। चूना लाल रे चूना लाल। ओ व्यंजन काका। हाँ बड़ा सुन के तकलीफ भेलो जे तोहर बाबू झूना लाल एक्सीडेंट में मारल गेलो। लेकिन की करबहक बौआ, जकरा जेहा विधि जाय के रहे छै वएह विधि जाय छै, होनी के कोई नहीं टाल सकैया, बुझलिही? ताहि दुआरे हमरो बहुत तकलीफ भेल, बहुत तकलीफ भेल। मंजल काका, मंजल काका, अब अब तो बपटूगल भऽ गेलियै, अब तो कोई नहीं हमरा देख रहल एगो माय के जीवा। की करबहक बौआ, हिम्मत से काम लिअ पड़त तोरा, हौसला से काम लिअ पड़त, अते घबरे घबरे भऽ तऽ हेतै। आँय ताहि दुआरे हिम्मत से काम ल। आ कहलियह आगे के केना की करबह भोज भात के? भोज भात ई की बात बाजि रहल छियै मंजन काका, ई की बात बाजि रहल? की बात बाजि रहल छियै? हमर बाबू अखन मले वाला तोलबा चले, बूल पुरान तोलबा चले, आयो जल जुआन हमर बाबू चले, उ तऽ एक्सीडेंट के कारण ने मारल गेलै, अकाल मृत्यु ने मारलै। ओकर की मतलब? आँय ओकर की मतलब? अरे कोनो विधि से मरलै, आखिर मरलै तऽ सही, जकर तू समाज में खाइ छी ओकर नहीं खिएबही? आँय जकर भोज खेलही या भरि टोला की ओकरा नहीं तोहर हक बनै छौ खियाबी? तोरा खिबैये टा पड़तौ, बुझली? हम 10 टा समाज से जाइ छियै बात करै छियै, तू केना की करबही से अपना परिवार में विचार ले, तो अपना मम्मी से विचार ले, बुझली कि ने? अहूँ के कहि दै छी कनिया, जकर समाज में खेने छियै ओकरा खिबैये टा पड़त। भोज भात करैये टा पड़त, ई नहि सोचब कि नहि करबै। हम जाइ छी जे है से हम 10टा लोक सब बात विचार करै छी। मैं देख लेली ना, सुनली ना की कहलखुन मंजन चचा। भोज भात तऽ कहै छै, अब कतऽ छै कलमी अपना सब भोज भात, कतऽ से कलमी? ओते तऽ पाइयो कौड़ी नहि है जे पूरा गाँव के भोज खिया सकी। की करबी अब? अब तऽ समाज के लोग सब सब दबदबाव दऽ रहल छै से भोज करिए पड़तौ। आइ काल्हि के समय में के छुतका मानै है? आय आ जाइ छै छुतका माने ला। होली के दिन में लोग मीट रे मछली रे सब खाइत होत, आ हम एनते रहू चोरा के अंडा के करी बना के अंडा भात खा लेबै, कोई थोड़ी ना जानतै। आ हमरा अंगना में की अयबे करे है जे देखतै। जल्दी जल्दी उसैन लै छियै अंडा के, आ मसाला उसला पिसले है, भात बनैले छियै, आ भरि पेट अंडा करी खैबै। दुनिया जाय चूल्ही के भाड़ में, हमरा कोन लेना देना है केकरो से। अपन पेट भरता आ भाड़ में जाए जनता, हमरा कोन मतलब है केकरो से। हे भगवान, केहन विपत्ति देल है भरला पाबनि में। आय कहत एहि भरल जवानी में आई चौरापट्टी वाली विधवा भऽ गेलै, के ओकरा बाल बच्चा के देखते, के देखते? हे भगवान, तोरो लीला जे छ केहन केहन रचै छ। ये भौजी बड़ कहनी ओकरा दौड़ भरोस देबी ना। अरे बोल भरोस हम नहीं देबै, गाँव के आदमी नहीं देते तऽ के देते? किछु भेलै कि नहि भेलै? ओ अखन कनि आरो उसनै। दाय गे दाय, ये दूर जाओ, दूर जाओ, अहाँ तनिको शरम करू। आय आइयो कहू तऽ सौंसे गाँव के लोग शोक मना रहल यऽ कि चौरापट्टी वाली के दूल्हा मरि गेलखिन हन आ छुटका भऽ गेलै हन, आ यहाँ जे छै छुटका में अंडा बना के खाइ छियै। कनिको शरम नहि होइया गई my गई दियादनी के तऽ शर्मी छी अहाँ। कनित कनित तऽ ओकरा पूरा दुनिया सुझाइया एकरा अंडा भात केना बना के खाइ छै, लाज नहि लगे। एहने एहने आदमी जे छै ने कहै छै अपना से मतलब राखै छै। आँय कहू तऽ भरि गाँव के लोग शोक मनान छै, खुशी से अंडा बगंडा बना जेना के एकरा खाइ कोनो छै। मतलबे खा न खा है। के फूलि गेल छै से नहि देखै तऽ छियै। खाउ नहि तऽ की करू? आँय से मरलै है ओकर आ शोक हम मनाउ? हमरा कोन जरूरी शोक मनावे के? चुप रहू, से मरलै ओकर तऽ की भऽ गेलै? आँय आइ कम से कम बोलो भरोस तऽ देतै, कम से कम गाँव घर के छियै तऽ कम से कम एतबो तऽ जाइ छै। आँय कि छुटका छै आ ताहिमे जे छै अहाँ अंडा बना के खाइ छियै। अरे बोल भरोस ओकरा दै है जे अच्छा से बाजै है। आँय से मरलै तऽ एको बार तऽ पूछे ला अयबे नहि कैलक, आ हम जाइ छी बोल भरोस देबे ला। कथी कहै अहाँके नहि है? कथी अहाँके पूछल? आँय ओकर से बूढ़ वृद्धा छलै, बीमार छलै जे अहाँके पूछे ला आयल कि चलू डॉक्टर लग हमरा साइकिल लऽ कऽ? आँय अरे ओकर अकाल मृत्यु भेलै हन, अकाल एक्सीडेंट में जे छै हुनकर पति के मौत भऽ गेलै। हाँ तऽ हम कथी ला, हमरा नहि जरूरी है चूल्ही के भाड़ में जाए कोई, हम खाब नहीं। होली सन के दिन में हम ओनाही रहब। आँय केकरा घर में नहीं मीट मछली बनल होते? आ हम नहीं होली के दिन में बना के आइकाल्हि के खाएब। दुनिया में अपना अपना स्वार्थी आदमी छै, दुनिया कुछो करे ओकरा से मतलब नहीं छै, बस अपने आप से मतलब छै। दुनिया के माया लगले तऽ दौड़ के गेलै देख लगे। अहाँ केहन छियै? कसाई छै लाज शरम कसाई, मिला दिया। एकरा में जे छै ने इंसानियत नहीं छै। अगर इंसानियत रहते ना तऽ एकरा जे छै कम से कम कुछ शोक करते, कुछ चिंता करते कि बेचारी के घर उजड़ गेलै, आ से नहीं। देखियौ आरो नीक समझाबै छै तऽ मजे ठट से जे छै कहै छै कि खायब नहि, खाउ ना, अहाँके के मना करत? चलू ओकरा सबके चक्कर में की रहै छै। अंगने अंगने छिछियनी के पारा लागल जाय है, घरे घरे निहारे ला के की बना के खैलकै है। खायब नहि, खायब नहि तऽ कहाँ से जियब? दोसरा के चक्कर में अपन देह साधि लू हम। आँय अंडा भात खायब नहि हम तऽ। कहलहुँ बहिन, हम तऽ बुझै छी कि यहाँ पर मुसीबत के पहाड़ टूटि गेल, लेकिन की करबै जे होनी के टालि सकै छै? होनी तऽ हो के रहै छै, जकरा भाग में जे लिखल छै ओ कोइ मेट नहि सकै छै। आ एना जे छै अहाँ अन्न पानि त्यागि देबै ताहिसँ जे छै किछो हैत किछो नहि हैत। ई तऽ समयके चक्रव्यूह छै जे कहियो इंसानके जिन्दगीमे सुख तऽ कहियो दुख आबैत जाइत रहै छै, आ ताहिके कारण जे छै अहाँ अन्न पानि त्यागि देबै तऽ ओहिसँ जे छै किछु नहि हैत। किछु पेटमे भी रहबाक चाही। जिंदा रहे के लिए ई लिए अहाँ लग जे छै हम भोजन लऽ के एलहुँ। खा लिअ किछु दुनू गोरे और बउओ के खिया दियौ। दाइ जाउ कनि एक लोटा पानि आनि दियौ कल पर से। कनिया लिअ। अरे कते दिन एना शोक पीड़ा में अहाँ जे छै अपन समय काटैत रहबै? आँय कते दिन? कम से कम ओहि बच्चा के बारे में तऽ सोचियौ। आँय बौआ तऽ एहि दुनिया से चलिए गेलखिन, लेकिन अहाँ जे एना हिम्मत हारबै तऽ एहि बच्चा के की हेतै? की हेतै कनिया? और किछु खा लिअ, हमर बात मानू, खा लिअ कनिया, खा लिअ। अरे केहन बात करे छथिन बहन, हमरा से तो अभी एक निवाला नहीं अन्न के अंदर जाए। घर वाला के 4 दिन मरला नहीं भेला, कोना के हमरा से घोटात नहीं खाइल होता। हमरा एक तरफ जे घर वाला हमरा सबके छोड़ के चल गेलखिन ओहि के चिंता सता रहल यऽ, दोसर तरफ अपन बेटा के भविष्य के बारे में सोच रहल छी कि केना होते नहीं होते, की करबे हम। और तेसर तरफ समाज के लोग जे भोज भात ला कहै छथिन, कहाँ से करबे हम भोज भात? भोज भात ला? हाँ, मंजन बाबू आयल छलखिन हे भगवान, और कहै छलखिन जे गाँव के रीति रिवाज से तो करे पड़तो। बुझियो अहाँ के मंजन बाबू भोज करे ला कहैया हैं? अरे हुनका सोचबाक चाही कि एकर घर उजड़ गेलै, अहाँ बच्चा के भविष्य के बारे में सोचबै कि अहाँ गौआ के भोज करबै? आँय अरे हुनका सबके की छै, 10 गो बूढ़ा एक जगह बैठ जाइ छथिन और राजनीति चलाबै छथिन। कहै छै कि ककरो बसा दी ककरो उजारे ना, लेकिन हुनका सबके से ना भोज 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 के पर तुलल छथिन कि हम भोज करे पड़त। लेकिन अहाँ चिंता नहीं करू कनिया, अगर वो भोज करे ला अहाँ सबके कहैया ना तो एकरो भी सवाल के जवाब हम सब देबै, हम सब अहाँ के साथ छी। यस कहली की अंडा बनेले छियै, अंडा खा लिअ ना। केहन बात करै छी नेताइन जी, आँय अहाँ अंडा बनेलियै हन आ हमरा एहिठिना मौस फेका गेलै। बुझियौ आइयो अंडा बनेबै नहि तऽ होली के दिन छियै तऽ अंडा नहि बनेबै? अच्छा कोई बात नहीं, अंडा बनेने छियै अंडो खेबै। कहली कि गेल छलियै चौरापट्टी वाली हियाँ? अरे गेल छलियै, सबटा बात कहलियै तऽ गुम्मे भऽ गेलै। गुम भऽ गेलै? बजबे नहि केलै, हाँ हूँ कुछ नहि। हम कहलियै लिस्ट बना कऽ जे है से हम ओकरा भेज दै छियै। बुझियौ एना करू ना, दुनू आदमी चलू आ देखै छियै केना की विचारलकै हन कि नहि विचारलकै हन। यौ हमर कहै के मतलब है, कहियौ ना कि उ जमीन जे है से हमरे दिलवा दिया ना। बुझियौ रे, अगर नहीं हेतै जोगार भेल ने पैसा कौड़ी के तऽ जमीन अहीं के दिया देब। एक मरते हम अपन सैं के फोन करबै तऽ पैसा झटाक सना बेच देते। हमर घर वाला विदेश रहे, अहाँ के तऽ मालूमे है। हाँ चलू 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 दुनू गोरा देखे। अरे उ भोज नहीं करते ओकरा ओते मजाल छै की? हैं भोज केना नहीं देते? सबके भोज उ खाय है आ अपना सबके भोज नहीं देते। नेताइन जी अहाँ टेंशन नहीं करू रे, एहि समाज में ककरो जे है से छोड़लिए हन, सबके जे है से हम कंठ दाबि के भोज लेलिए हन। चुना लालबा रे, चुना लालबा बुझल रे, अखन तली तू ओतै बैठल छी हैं? ला ला कुर्सी ला जल्दी ला। रे कोनो बात विचार केलही कि नहीं तू अपना परिवार में? कथी बात विचार कलिए मंजन काका? काकी अहो एलौ, आउ तऽ बैठू ना। दुर्जो हमरा की काकी कहबे, तू एको बेर तऽ अयबो नहि करै छै अंगना घर में झांकी मारेला। हमरा तऽ कानते कानते आँखि से लोर नहि सुखैया। केहन झुना ललवा रहै छलै तऽ काकी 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 करैत रहै छलक आ 10 बेर भरि दिन में अंगना घर में जाइ छलक। चुपू ना, कते कानै तू तऽ हमरा से भेटो करेला नहि आबै छै, ने तू जाइ छै ने तोहर my जाइयो। काकी हम तऽ जेबे कऽ छलहुँ, देखबे कऽ छी अखन हमरा घर में मुसीबत के पहाड़ टूटल छै। अखन हम कतऽ जइए, कहाँ जइए, केकरा अंगना जइए? रे बौआ रे चुना लालवा, तोहर my कतऽ छौ ओकरा बोला। विचार लेही कि नहीं तू अपना परिवार में भोज भात के की केना करबी हैं? रे जल्दी बता। आई ना देखी ना मंजन काका एलखुन आ काकी एलै। देखी बौआ, लिस्ट बना के हम एलियो हन, बुझली? ओना तऽ जे है से 7 लाख 8 लाख रुपया पड़ै छै समाज के खिबै में, लेकिन तोरा जे है से 5 लाख तक में निपटा देबो, कियाकि तू अपने छी ने रौ। 5 लाख रुपया? हाँ। देखक मंजन काका, बात एहन छै। केहन बात करै छथिन? अरे हमरा हाथ पर अभी 5000 रुपया नहीं और 5 लाख के बात करै छथिन। हते पैसा खर्चा कर कोना के हम भोज करबै? है कन्ना के नहीं करबै, कन्ना के नहीं, पूरा समाज के खाइ छियै। जे समाज के नियम छै ओकर अहाँ हटा देबै, बंद कऽ देबै। हैं? मंजन बाबू, अस्थिर दिमाग से इतने टेंशन में नहीं रहे कि छै, एकरा सबके पता लग जेतै कि ई सब दारू पी के आयल है। अच्छा कोई बात नहीं, कोई बात दिमाग से काम करे आ के छै। चुनालाल बौआ देखी, देखक बात एहन छै मंजन काका, तू जब कहै छ जब 5 लाख रुपया लगतै भोज में, तो हमरा सबके तो 5 गो रुपया नहीं है। अखन केना केना को देखी, पाँच- क्रिया कलम बाबू के कलम नहीं कलम, ओहि के बारे में चिंता में डूबल बौआ, रहै छी। रे चुनालाल। भोज कतऽ छै, हम पूरा गांव के खियैयै, तू यहाँ का सुन ना, ओते के टेंशन लेवे के जरूरी नहीं है। ई जगह जमीन कोन दिन काम अइतै? ई जगह जमीन बेच दही आ हाँ। तू सब अपना ई घरारी बेच दिल्ली दही। मुंबई चल जाइए आ कमाइए खटाइए ओनिए रहिए। ये घरारी बेच दिए? हाँ कनिया, घरारी बेच दियो, 5 लाख रुपया तुरंते भऽ जेतै। अहीं लेबै ने नेताजी जी? हाँ, हमरे जमीन दिला दिए ना, ऐल फैल भऽ जेतै। हिनका सबके बजत किनको शर्म आबै छै कि नहीं आबै है छै? कथी के शरम, कथी के शरम? हैं? समाज में अहाँ खेने छियै तऽ हम सब नहीं अहाँ सबके कहू? हैं? अखन हमर घर वाला मरल अपने जिनकी तरस रहस भेला और ऊपर से घर से भगावे के बात करे छथिन। ककरा भगेलियै? अहाँ हमर बथानी छै, हमरा बथानी पर ताबे रहि जायब। अच्छा, कय दिन इनका बथानी पर? अरे 2 दिन रहबै, 4 दिन रहबै, ओकर बाद पाँच अपन दिन में भगाई देथिन। भगा नहीं देबै, ओकर बाद अहाँ अपन नहिरा चलि जायब, नहि हेतै दिल्ली मुंबई चलि जायब। कनिया हैं? देखियौ, हमहूँ सब अहाँ के अपने लोग छी, अपना के नाते कहि रहल छी कि भोज भात नहीं करबै तऽ केना की होतै? आँय, अहाँ सब सबके भोज खेलियै हँ, आब जब अपन बारी एलक हँ तऽ अहाँ सब नाकी पलाकी करै छियै। कहाँ ई तऽ से हम गलत बात कहै छै ने। छियै? अपन आदमी छै, 5 लाख दबा में के निपटा रखी देबै, सब लवी। 5 लाख में निपटा देबै। आ ई सब जे छै एकदम नपकी पक्का की देखाबै छै। हाँ, कंठ दाबि के लेथिन ना भोज। हिनका सबके तऽ भोज चाहबे करे, भलक लाइन से मरि जाइ छै, कुछ भी होत। है यहाँ के हम कहै छी मरै ला, मरै ला कहै छी, हैं? कि समाज में खेने छियै तऽ समाज के खुआबै ला कहै छी, जे नियम छै ओ नियम के कहै छी लागू करै ला। हो, तब ई जे छथिन कहै छथिन जमीनो जायदाद जे छै हिनकर बेचबा देथिन, आब आइ पर तुलि गेलखिन ई सब। सबसे पहले ई मौगी के लपटू, ई मौगी चुदुर बुदुर बहुत करैत रहे, एने के बात ओने, ओने के बात शांत ओने रहू करैत नेताजी, रहे। सब कुछ हम आइ आइ बीच में नेताइन सबके अथी जनाना सबके बजै के कोनो अथी नहीं छै, जनाना सब नहीं बाजि सकैया, जतऽ मर्द बात करे ओतऽ जनाना नहीं बाजि सकैया। ओ यानी कि हम जनाना नहीं बाजि सकै छी तऽ ई के छै, ई के छै? अरे ओ अरे भरुआ वाला बात नहीं करुआ। है, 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 मुंह बंद रखू। हमरा की कहै छी? एहि दुआरे तऽ हम आब हिनका घर पर आना जाना बंद कऽ देलियै। अहाँ आँय, तऽ मुँहे हमरा बंद देख के तऽ मौगी सबके छछार फटै है, देह में लहर मारै है। नेताइन जी, अहाँ शांत आँय, रहू, शांत हमरा रहू। देख के सब जरै है। अरे जकरा खुद मन में खोट रहतै तऽ ओकरा अपने जे छै गलत नजर आबै छै, तऽ दूसरा के सोचत अहाँके गलती, अहाँ तऽ अपने गलत छी। है, ताहि दुआरे है, अहाँ अहाँ मुंह गलत बंद कहै राखब, छियै। ओकर समाज में वैल्यू छै, ओकर वैल्यू छै। कथी वैल्यू छै? हैं? कथी वैल्यू छै? अरे 10 गो लोक ओकरा जे है से वैल्यू बनेने छै, इज्जत दै है हमरा। प्रतिनिधि ओकरा चुनने छै। अच्छा, प्रतिनिधि चुनने छै, प्रतिनिधि आइ चलते बनेलकै कि यहाँ जे छै दारू शराब पियब आ जे मन में है से जाके जे छै जकरा कहबै आ ओ अगर नहीं करत तऽ ओकर जमीन घरारी बेचबा दिअ, अतबो नहीं हुए तऽ ओकरा घर से भगा दिअ। की इएह करियै? छै ने? की करियै? हैं? भोज नहीं कहियै करै ला? बस करू, बस करू अहाँ सब। अरे एतबे अगर समाज में करे के या तऽ एकर घर बसा दियौ, एकर बच्चा के परवरिश के बारे में सोचियौ। अच्छा, ओ हमर जनमल छै, ओकरा बारे में हम सोचिए? आइ पूरा समाज में जब भोज खेलकै या पलथी मारि मारि के, तखन नहीं सोचलकै हन? तऽ तखन ओकर एहन स्थिति नहीं छलै जेहन कि अखन है, छै। अहाँ नेताइन नहीं बनू। बस है, करू अहाँ। नेताइन जी, चलू चलू, पूरा घर खाली खाली करू, खाली करू, खाली करू। अरे, अखन के अखन हेतै। खबरदार, जे घर खाली अहाँ सब करबेली ई के एलै? हैं? अरे हमहूँ अहाँ नाते एक इंसान छी और अपन इंसानियत के नाते हम अपन फर्ज निभावे ला आयल हन। की बात? लिया 5 लाख रुपया आ धूमधाम से जाओ भोज भात करू, और भी पैसा कौड़ी कम पड़त ना तो हमरा कहब, हम पूर्ति करब। ई के है के? अरे छोड़ू ना, कोई रहे। लेकिन अहाँ के छथिन? अहाँके कोई रिश्तेदारी है? अरे ना। एम्हर आउ नितिन जी। कथी? चलू 5 लाख रुपया भ गेलै, चलू बाजार अखने चलै छी आ पिकअप से जे है सामान भोज भात के जते छै लऽ कऽ अबै छी। ठीक है। आ पूरा समाज के खिया दै छी। चलू चलू। अरे के छथिन के छी अपने और अहाँ हमरा सब के आबि के मदद किया केलौ? अहाँ लिअ बैसू। और के छियै अपन परिचय दियौ। जे भी किछु भेलै सबटा ओहिके पीछे हमर हाथ छै। अहाँ के हाथ? हाँ। मतलब अहाँ के कुछ बात नहीं बुझलो। हमरे बूते होली के दिन अहाँ के घर वाला एक्सीडेंट से मारल गया। हे भगवान, ये अहाँ की बजै छियै? हाँ। हाँ नहीं बाजै छी। तेते ने दारू शराब पी लेने छलो, बेमत भ गेल छलो, हमरा बस के बात नहीं, गाड़ी कंट्रोल भए अचानक अहाँ के घर वाला आयल और हमरा बूते ठोकर ले गेल, ठोकर ले गेल, धक्का मार के हमरा बाबू के दुनिया से विदा कर देलु ना। देखो बाबा, हम ओहि बाप के लिए सर माफी मांगे छी, माफी मांगे छी, माफ कर दिया हमरा। अरे कथी अहाँ माफ कर दे? अहाँ तो तेहन काम के लिए जाके भगवानो ने माफ करत त फिर त इंसान छी हम सब। अरे अहाँ के कनिको नहीं बुझायल कि जे आदमी के ठोकलियै ओकर घर भी घर उजड़ गेलै, हाय छोट बच्चा के भविष्य खराब भ गेलै, हाय ओकर पत्नी विधवा भ गेलै। हैं आ ई माफी मांगला छै कि हमर बाबूजी पेल से वापस चलि एतै, चलि एतै अहाँ कहियौ ना। आइ काल्हि के लोग के की छै, दारू चला पी लेलक आ ताहि जगह गाली हाँकलक। लेकिन अब दुनिया आगे वाला कोई बोले कल कोनो पलवा नहीं। देखबो अब कान हम पकड़ लो, आज के बाद दारू शराब के हम हाथों नहीं लगेबे, हाथों नहीं लगेबे आ सबके बतेबो करबे दारू शराब पी के गाड़ी घोड़ा नहीं चलाबो कि ताकि केकरो घर परिवार के लोग के जिंदगी के नहीं अति हो, नहीं होती। बहन हमरा माफ कर दिया, ई पाप के बोझ लगे कब तक हम बोए, कब तक बोए, माफ कर दिया बहन, हमरा माफ कर दिया। कहिया अब तो बहुत अच्छी। अरे हम पागल भ गेल छलो कि पाप के बोझ कब तक हम लऽ के घूमू, कब तक लऽ के घूमू। जब हम सुनलू एहन तरह के बात है तब हार दार के अपन घर घरारी गाड़ी घोड़ा सब बेच के हम अहाँ के पास लोन माफी मांगे ला, हम अहाँ के पास लोन माफी मांग, भाई हमरा माफ कर दी। अरे आगे से अगर कोनो तरह के गलती हो तो सजा भुगते ला हम तैयार छी, सजा भुगते ला तैयार छी। माफ कर दिया बहन, माफ कर दिया हमरा। अहाँके गोर छुबै छी, गोर छुबै छी। देख लेलियै चचकल बोल बाबू अपने सब देख लेलियै आई होली के दिन में की घटना घटि गेलै हमरा घर में। आइ काल्हि के लोग जब दारू शराब पी के एना नहीं गाली हाँकत, एना नहीं हाँकत की नहीं सोचत कि आगे वाला के की हेतै नहीं हेतै, एको बेर नहीं सोचत। आ उएह के कारण आइ हमर बाबूजी दुनिया से चलि गेलै। देख लेलियै ना। आ दोसर बात ई छै, जखन ते अहाँ लाचार रहबै गरीब रहबै तऽ समाजवला एने नहि छोड़त। समाजवला कहत कि कंठ दाबि के जे भोज देबे कली, 4 चाँदी 3 चाँदी 2 चाँदी कहत भोज दै के, चाहे ओहिमे अहाँ सक्षम लैयौ आ नहि लैयौ। तऽ जेहन गलती हमरा समाजमे कऽ ले जाय ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।